मालदह आम आ आम देखियौ कते आयल है, दू नाद। अपन सबके बिहार के फल के राजा आम। एगो चलियो। समस्त मिथिलांचलवासी के हम दुनू भाई बहुत बहुत गोर लागे छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। की भाईजी? बस आइ मिथिलांचल के प्रसिद्ध भोज चूड़ा दही के भोज है, जे खाओ आ तुरंत पच जाए। आ मालदह अगमे मालदह आम जे ई महीना के आम होइ छै, ओकरा सामने सब चीज फ्लॉप है। आ कनी अहाँ सब लाइक आ सब्सक्राइब पर ध्यान दियौ, ज्यादा दूर तक पठाओ, बहुत मेहनत लगै छै बनबऽ में। भऽ गेलै बीजो भाईजी? भऽ गेलै बीजो? चाचा बीजो कराबै छी। चाचा अरे बीजो कराइ जाइ छी, बीजो कराइ जाइ छी। हाँ भाईजी, कथी के भोज छै? मरि गेलखिन हैं तकर यौ। कथी के? चूड़ा दही के। चूड़ा दही के है? शुद्ध भोजन है, शुद्ध। शुद्ध भोजन चूड़ा दही तरकारी। चल चल चल। यानी आबो में हमरा सबके विलम्ब भ गेल, सब एतऽ बैस गेला। पहिला तोड़ जे है देखियौ अहाँके एतऽ बैस गेल छथिन सब। आबऽ में लेट भ गेल हमरा सबके। एते आदमी शेष रहि गेला, बचि गेला जगह के कमी के चलते। मालदह आम आ आम देखियौ कते आयल है, दू नाद। अपन सबके बिहार के फल के राजा आम। की गुड्डू भाईजी भऽ रहल छै? हाँ, बहुत दही एलो लेलियो है। है। बहुत दही के बहुत खा रहल छी हम। समझलिए? खाओ खाओ बढ़िया गाँव से। के सब ई छै। या हर्ष है हमर यार। तो हम तऽ सब बात तऽ गुड्डुए भाईजी कहि देलक। हाँ। की दीपक भाईजी ठीक छी? खाओ आराम से। हाँ हाँ ठीक है, एक लाख। दही दिए हल्का दही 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 सब्जी सब्जी दही। अपन सबके बिहार के फलक राजा आम अब चल रहल है, मालदह आम। एक एक पीस बांटो। सब्जी सब्जी। क्या धीरू आम बांट रहे हो? बांटे के देखियो यार हमर धीरू। दऽ दियौ चाचा के एगो। एगो ले ना सुबह में, एगो ले ना, एगो ले। दर्शो आम नहीं खाइ छै? आबि रहल छौ वीडियो हैया। आब कलेक्टर साहब चलि रहल छथि। एगो के गोल लगा शुभम? एके गोल लगा हैं? बाबा एगो लगा। तो अभी तोड़ संपन्न हो गेल, आब हमहूँ सब बैस जायब। जगह के अभाव के चलते हम सब गोटा बचि गेल छलहुँ हेँ, एते आदमी छी। और आब उठला तऽ आब हमसभ बैसब। कते आदमी एहिठाम अबै छथिन, देखै छियै केना केना सब लाइन लगा के एहिठाम वेटिंग कयल जाइ छै। देखै छियै ऐठे पर बैसल लए तैयार छै सब। हेयौ ऐठ छै यौ, साफो एतै तहन ने बैसब, पहिले बैसै छथिन। ई तऽ देखै छियै अपन अपन स्थान पर लोक ग्रहण कऽ लेलथि है जगह के कमी के चलते। भैया भाईजी हमर छथि अरविंद भाईजी। इम्हर तऽ आसनियो नहि एलैया। अपने से आसनी में छै से देखे। हैया बैठे पर लोग खा लेत, एके बंडल पात है ओही में खा लेत। ब्राह्मण देखियो दो साफो सूप नहीं वाला बैस गेल। प्रथम चीज पत्ता से शुरुआत भऽ गेल है। पात है फैल गए। हाँ बड़का पात है। बढ़िया क्या धीरू हो बउआ तू हूँ आप कते काज। हाँ कते काज करबह। लाबो एगो गिलास दऽ दे। हुनका 3 गो पात दऽ देबै। टीडी बाबू। इनका 3 गो पात दऽ देलकै ने। देखियौ ने ई तोड़ के देखियौ और बढ़ि गेल आगू। एहिमे और ज्यादा आदमी आबि गेल तऽ संख्या बढ़ि गेल ने आदमी के। देखियौ कहाँ कहाँ लगा लगा के बैस रहल छथिन। चूड़ा दही के भोज अहाँ सबके नहीं देखेने रहौ, आइ देख लिअ बड दिन पर। देखेबे नहि केलियै कोनो ब्लॉग चूड़ा दही के। कनिक बे दिअ ने चूड़ा। ए ओते नहि दे, चूड़े खायब कि दहियो खायब? अरे आमो छै। अरे वाह। दियौ दियौ कमे देबै। छोड़ि दियौ छोड़ि दियौ, कनि कर दऽ दियौ एकरा। ई कते? बस। चूड़ा एक बेर जे लेलहुँ ओकर बाद दोबारा नहि लेब, नहि तऽ दलित भऽ जायब। से बुझलियै बौआ गोलू अहाँ? ठीक। हाँ मेन तऽ दही पर फोकस हेतै आइ। आबि गेल गरम गरम तरकारी। नहीं आया है पानी, हम आ रहा है। किससे फुलाएंगे चूड़ा? देखो बउआ आलू के तरकारी आबि गेल आ तिलक अचार। हाँ मिथिले में ई सब चीज। हाँ मिथिले में होइया। ओकर अलावा ई सब अहाँके देखो लए नहि भेटत कतौ, कतौ नहि। हाँ मिथिला के गाँवे में। पूरा पूरा ओना चूड़ा पानि से नहीं फुलावे के चाही, दहिए से फूल जेता। चूड़ा कथी से फुलावे के चाही? दहिए से, दहिए के देखियो चूड़ा फुलावे के तरीका देखियो, एक एक ठोप पानि खसा। देखलियै ई मिथिले में मिलत एहन, अंदर तक जायत, अंदर तक गाँव गाँव में मिलत। दही आबि गेल। अगबे सुधा के बढ़िया सुधा के दही, क्लासिक दही। क्लासिक दही एकदम शुद्ध दही। आयो घरे में पौरा लात भाईजी दही। इधर दही घरे में पौरा लात। सब कॉस्मेटिक आइटम। कॉस्मेटिक आइटम है। लाओ लाओ एक बार और दऽ दियौ, दियौ बढ़िया से। भऽ गेल, आब नहि दियौ। भऽ गेलै। हे हम भोग लगा रहल छथिन भाईजी। चलो बड लेकिन स्वादिष्ट है ना। यो आप केमिकल एहन मारने रहे छै जे दही स्वादिष्ट नहि। देखी रे बउआ, एकरा देखाबे एकर मुँह। ई चूड़ा लेलकै खाली दही। जा रे, खाली चूड़ा ले लिया। कनि नून मिरचाइ। एगो मिरचाइ लाउ। हमरा कनि नून दऽ दिअ साइड में। चीनी चीनी। एक बार बोलो ना, तुम ही तो बोलो। मिर्चाई मोबाइल के क्वालिटी नहीं ठीक लग रहा है। 19 आए तो थोड़ा 16। हाँ दाते दही दो बट दही पहले भाई तो नहीं ना चाहिए चाहिए। दही चीनी आब फलक राजा आम, ओहिमे मालदह आम पियर हिनका वाला मालदह आबि गेलै। एगो हमरो पियर लाउ ने, पियर वाला लाउ एगो मालदह। हाँ दियौ 20। 20। नहीं नहीं दऽ दियौ भाई। एगो दऽ दियौ। नहीं यार पूरा करना है खट्टा सा। नहीं नहीं छूट जेतो नहीं, पीला हुआ लाओ ना, तो पका हुआ हैया है तो देते नहीं हो। लो ना लाओ तब माल में एके बेर माल अबै छै एहन मालदह। आ ओहोमे बाहर जे रहैया हुनका सबके नसीबो होइत हेतनि ई सब। बाहर वाला की बुझतै की यौ बुझतै? जीवन के? किछु नहि। ई जीवन ई एते सब तऽ सुख छै मेन गाँव मे रहऽ के। हाँ। देखै छियै भाईजी के कते आनंद से खा रहल छथिन। अमृत है, अमृत। तऽ एगो अरविंद भाजी दाम दियौ। हाँ, भाईजी के दियौ ना, हुनका तऽ देबे नहि करै देबे छियै। नहि करै छै, खाय वाला के देबे नहि करै छै। टुनटुन टुनटुन भाजी, अहाँ खाय वाला के नहि दै छियै? हाँ देखिए, खाय वाला के देबे नहि करै छै। जे बाजै छै ओकरा दही। हमरा हम खेबे नहि करै छी तऽ केना खा लिअ? हम नहि खाइ छी। सर एगो बात पूछै छी अहाँ से, आम खेबाक चाही कि नहि? दो खेबाक चाही। हुनका आम दिया देलियै, देखियौ लड़ऽ लगलै। अरविंद भाजी। हाँ ई आम बढ़िआँ पियर है, साला एकदम अविनाश दियौ जी ई। मेरा भाई है ना, नाम छै मुँह जे लै छै। अहाँ एखन 10 टा आओर खुआएब। लाउ पीला पीला रुक, 10 टा। हाँ तऽ सबटा खा जेबै। आब कैला एना करै छै? हम खा, आम खा दे ने, खा जेबै, सबटा आम खा जेबै। कुछ प्राइज ओकरा दऽ दियौ, बनेलक बढ़िआँ। बहुत सुन्दर बनेलक है बाबा, बहुत बढ़िआँ। 30 में बात भेल है, ओहिसँ कुछ बढ़ा कऽ दऽ देबै। बहुत बढ़िआँ, ठीक। ई हमरा नहि। आम के आगा में कलेक्टर साहब आइ फीका भऽ गेल रहथिन। मालदह आम के सामने एकर कोनो वैल्यू नहि। कोनो वैल्यू नहि। ए ई बाहर रहल छियै यौ। जयराम भाई, अरे मदन भैया को स्वागत कीजिए। उधर दीजिए, बढ़िया से दीजिए। दो बार दीजिए, दो बार दियो है, दो बार लिया ना। चलू भाईजी, आब पान सुपारी लै छी। भोजन सम्पन्न भऽ गेल के मुख शुद्धि ना इनकर पेट के निकलि गेलै ना। आम खा के पेट के निकलि गेलै ना इनकर। लगल ले आ गोलू खाइ। लाउ भाईजी, सुपारी दऽ अहूँ दियौ। खाओ पान, एकटा खाओ गोलू। ओकर पान नहि खेतै तऽ के खेतै? फेर 5 तरसू खेतै ई पेट। राहुल भाईजी के पेट देखबियौ ने। आज भगला नाटक हिनकर। ड्रम बोलि गेलै ना। ठीक छै, तऽ ई ब्लॉग में छलै एतबा छलै। आ मिलै छै एगो नया ब्लॉग के साथ। और केहन लागल, कमेंट में जरूर जरूर बतायब। एहन एहन ब्लॉग आबैत रहतै। चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, शेयर कऽ दियौ, आगू तक पहुँचा। जय मिथिला, जय मैथिली।